साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। गौना करा कर कब ले जाएगा, मुझको वो पास में बैठाएगा। साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। हो दाइ, आ? बर्तन तू माने छी गे दाइ? हाँ भैया, तऽ कथी भऽ गेलै? भौजी कतौ गेलौ? भौजी होतै कतौ, देखो ने। सासुर में तऽ बर्तन माजिते छली, तऽ नैहरो में तऽ बैस के खो। भैया, हमरा बैसल अपने नहि नीक लगैए, बुझलहो? ताहि दुआरे कहलियै बैठल छी, जाइ छी माइ जबै तऽ छी। एलही रेस्ट करै लए तऽ रेस्ट करबही ने। अरे कथी रेस्ट, कोनो हम पहाड़ तोड़ै छियै? भौजी सी नंबर के कोडनिया छौ, ओ अपने बैसल छौ आ तोरा से खटबाबै छौ। भैया, एहन कोनो बात नहि छै। हमरा भौजी निकल के अपने मन से माजै छी, बुझलहो? अपने मन से तू थोड़े माजबी। जाइ छियै, 10 लाख बात कहबै हम। भैया। हमरा बहिन सब के बर्तन मांगिए तऽ। भैया, छोड़ि दे ने। नहीं नहीं, छोड़बै नहीं हम ओकरा। बुझ खमा खा भैया, तम सा गेलै। छी बाहर ये तखन घर में सुतल जा सब जाके। नाती के सुत हो नहीं देल के भैया। किया सुतऽ देब अहाँके? हमरा बहिन से बर्तन मजबाबै छी, अपने भाई के पलंग पर पड़ल छी। गेदा गेदा, तऽ बहिन एक छिपा खाया दूटा बर्तन धोलल तऽ लड़े लागलन हन। तहाँ दै छै कमा के कान जे कि हम अपन बाबू ढाब सा बियंग सन के। फेर बाजि नहि सकै छी ढेप सा। आयल हन डंटा लऽ कऽ लड़े। डंटा लऽ के पाती पाती दै देब से बुझि लिअ। रगैरे देब हम, रगैरे देब हम। सीधे घर से निकालि ना दे। हमरा लग आयल चरचराय। इएह बच्चा बहिन संस्कार के दैया। पक्ष लड़े लागे। लड़ब नहि, हमर कहबै जब हमर बहिन ये तऽ लड़बै नहि। बहिन हाय। हम जन फूल के सेज पर सुता दे जब। तेल सुतेबै, बैसेबै, खिएबै, जना मन तना। किया अहाँके देह जरैया? हमरा किया देह जरत? हाय। आ जरत नहि, एगो कमौआ हमर कमा कमा के पठाबै है आ एत्ता सब मिल के खाइ है, मल खाइ उड़बै। हाँ, आ हाँ। दूगो बर्तन धोले, हमर बहिन से किया बर्तन धुआ, किया बर्तन धुआ महारानी बना कर? नौकर नहि ने जाय से नौकर जे कतेबै। नहीं, आ हम सब हाय। तऽ नौकर छियै जे सबटा बना सना के खाय ला दिया मुंह में घप। अहाँ नौकर छियै, हर काम करऽ पड़त अहाँके। कथी अहाँके नौकर? जा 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 जा। फेर ब्याज नहि कथी सकै के हो हल्ला भऽ रहल छै? देख लेथिन ना, हमरा से की लड़े कहियो? लागल हन। की कहियो बाबू? की भेलै? फोफी समझ के काम करबाबै छै। काम बहिन से, करबाबै छै? हाँ। की भेलै दाइ, किया काम करतै? ई अपने सुतल छलै। कनिया सही बात नहि सुतल कहैया। छलियै अखने जे छै, हम खाना पीना बना सोना के जे छै कनि गेलियै हन की जे कनि खेलियै हन, अलसा गेलै जाके पड़ै लए। देखियौ। आ बर्तन जे छनि, हिनकोरो बेटी जे छनि ने खुरसुरू कहे ला गेलन हन। बर्तन दूगो गेलन हन भए के देखा के धोइ ला, आ जहन जे बर्तन धोइ देलकै ने, बिन बिने लेलन हन हमरा रावण जकाँ ढकरैत। धक्का नहि ने। इहो कोनो छड़ा गलत नहि बाजैया, गलत नहि बाजैया। कथी गलत नहि बाजै? दूगो भौजाइ आ ननद छी आँय, दुनू गोटा जे मिल जुलि के काम काज कऽ लेब तऽ कते नीक रहतै। एक तऽ हमरा बेटीके की भगवान किस्मतमे लिख देलकै, नहि लिख देलकै से नहि जानि। शादी बियाह केलहुँ एते राज निमाजके, कहलहुँ हमर बेटी सासुरमे रहत, आ से देखियौ आइ दुख छले नहि एतऽ हेकन बैसल यऽ दुखे ना। छले नहि छनि हिनकर बेटी, सुख से छनि, बुझलखिन कि नहि? एते बेटी के जन हिनका जे चिंता होइ छनि तऽ किया नहि पाहुन के कहै छथिन कि आ कऽ लऽ जेतनि आ जाकऽ जे छै सासुरे मे जेतनि, रानी बनि कऽ रहतनि। जे चारि छिछा बेटी के खरान छनि तब ने नैहर मे पटकि गेल छनि। फेर एक बेर बाजि सकै छी? अहूँ तऽ चुप्पे रहू। से कतै छी? चुप्पे रहू अहाँ। शांत रह, नहि मुँह लगाओ ओकरा से। सनसनाहट हम झाइरे देब हम। छै देखबै देखबै, सीधा तोड़ देब पकड़ लगाइरे देब हम। बाप के डर नहि बुझबनि तऽ चुपचाप चल जाना से। चल। हमरो ने डर है अहाँ से। रात बना की कऽ दे दे करबिही सबके बौआ? खाय ला बजरा खा। की करबिही, ओ सही बात कहै छै। ई हमर पहुनमा गड़बड़ यऽ। अगर पहुनमा ठीक रहितै तऽ आइ हमर बेटीके ई बात सब नहि सुनै पड़ितै। आ नैहरमे आँय, ओ नीक रहितै तऽ ओ हमरा बेटीके बिदागरी कऽ कऽ लऽ जैतै आ खुशी खुशी हमर बेटी ओतऽ रहितै। जे नहि लऽ जाइ है बिदागरी कऽ कऽ पाहुन, तेँ ने आइ गंजन सुनि रहल छै हमर बेटी एतऽ। बौआ रे, ससुर तोहर फोन केन छलौ का, हम नहि फोन उठेलियै। आँय, कहिया बिदागरी कऽ के लेबही कनिया के? बाबू, ओकर तऽ नामे नहि लऽ तू। कते मुश्किल से हम ओकरा नैहरा पठेली ग, आ तब तू कहै छै कहिया आनबही? जब तक नहि मोटरसाइकिल देतै ने, तब तक आनबे नहि करबै। आयो 6 महीना से जे से कहै छै आइ देबऽ, काल्हि देबऽ, अखन तक नहि देलकै या। रे बौआ जे लेलकौ आ देलकौ ओतने लऽ कऽ सबूर कर आब नहि दिए वाला हौ का बुझला बेसी बजबा तू देखे छ ईटा कपारे फोड़ि देबो हम बुझक बुझक रे सरवा नीक बात न कहै छियौ तोरा कटान लगै हौ का आँय? नीक बात कहै छ हौ दही में सही लगबै छ तू आँय तू नहि चाहै छ हमर बेटा मोटरसाइकिल पर घूमे दही में सही हम मारि रहलियै हन दही में सही हम मारि रहलियै इधर, इधर, इधर। कहिया तक चूल्हा पर तू खाना बनेबही मौगी नहीं कहिया तक तू बनेबही हैं कहिया तक कहिया तक कर पर तू बर्तन माजबही कहिया तक आई मौगी नहीं एना चलतौ तोहर संसार हम चाहै छियौ कि तोरा जे विवाह शादी कऽ देलियौ तऽ अपन लोक वैद्य के लेबे आय घरमे रखबे बढ़िआँ जकाँ खाना पीना जे बना कऽ खुएतौ तोहर माय रहै छलै बेचारी तऽ घड़ी घड़ी बेचारी चाय बना कऽ दै छल नेबो शरबत घोरि कऽ दै छल जे पीथी पीथी ठोर नहि सुखायल रहै छल हमरा एखनी देख फुफरी पड़ल है ठोर फुफरी पड़ल है कऽ हाँ तऽ ओहिना फुफरी पड़ल है तोरा मने से जे हम नहि जेबै ओकरा आनै लए देख कहलकै नारी बिना संसार अधूरा जाहि घरमे एगो नारी नहि रहै छै ओ घर जे ओनाहिते खराब लगै देखे में कुछो रहे बाबू कुछो रहे हमरा मोटरसाइकिल गछने है तऽ कहि दे हम मोटरसाइकिल लऽ कऽ एतै तबे हम आनबै ओकरा बिदागरी करा के ओना हरगिज नहि आनि सकै छी अरे पागल तू भऽ गेल हन पागल भऽ गेल हन तू मोटरसाइकिल मोटरसाइकिल केन छा तू आइ अरे तू बजै छ तऽ के बजै है हैं हम बजै छियौ तोहर बपहिया बियाह करे बेर में कथी कहल तू रे बौआ मोटरसाइकिल हम दिया देबो हम दिया देबो आब कथी आब कथी जब गुस्सा चढ़ेलो बाबू तऽ कहि देलियो भूल जेबा तू हमर बाबू छ बुझक बुझक ई सारा बुझाए बात नहीं माने वाला है जा दे हमरा बथानिया पर बथानिया पर जा दे हाँ हाँ जा न बठानिए पर ओते रौदा से कब कहलियौ कि एक ठोप चाय बना कऽ बालकंठ बाबूके दूरा पर नेने अबिहे बुझला हम ओतहि जाइ छियौ ओतहि जाइ छियौ बात नहि तू हमर बुझै छह कह आँय बा भऽ कऽ बात समझाबै छौ तैयो बात नहि बुझै छह आइए दाय एकटा बात जे छै हमरा समझमे नहि अबैया की बात भौजी कि अहाँके कोनो काम जे करे देखै है तऽ अहाँके छोटका भाई के बड्ड माया अबैया हमरा से लड़े ला चलि अबै छै आँय? देखियौ भौजी कोनो भी भाई रहते ना और ओकरा सामने ओकर बहिन के कोई बुराई करते तऽ हर भाई के बुरा लगते सेहा छै हमरा बारे में कोनो बात भैया के सामने बाजै छै आ कुछो कहै छै तऽ बुरा लागि जाइ छै हँ तऽ एतबे बुरा लागै छलै तऽ कोनो राजा महाराजा घरमे अपन बहिनके बियाह कऽ दितै आँय कैला फटीचर घरमे बियाह कऽ देलकै जे एतऽ पर नैहरेमे दिवस गवा रहलै हन आँय देखियौ भौजी कोई भी भाई बाप ना अपन बेटी बहिन के नीके जान के शादी करे है नीके घर में करे है आ जब ओकर भागे एहन रहते हमर किस्मते ओहन छै कि ओहन घर में शादी भऽ गेलै तऽ एहिमे बाबू भाय के की कर सकैया खैर जाय दियौ ओनाहितो भी अहाँके भैया फोन केने छल हन कि चलि आउ यहीं दिल्लीए में रहना क्वार्टर ले लेंगे दुनू प्राणी खाएंगे पियेंगे ऐश करेंगे आ हमरो नहि नीक लगै है एतऽ केना नीक लागत भरि दिन अकेले जे छै सबके कऽ धऽ कऽ खियाउ पियाउ आ ऊपरसँ चारि गो गार बात सुनू से ऐसे बढ़िआँ हम से लग किया नहि चलि जायब दुनू प्राणी क्वार्टरमे नीक से रहब नीक अरे से भौजी हम कए दिन के छियै अगर हम चलि जेबै तऽ फेर बाबू के ख्याल के रखतै के देतै को धोके बाबू के भैया के कोइ द जहन हमरा जे छै कोइ वैल्यूए नहि दै छै हमर कोइ केकरो परवाहे नहि छै तऽ हमरा केकर परवाह कोइ द भूखले मरे आ चाहे जरे से हमरा नहि ओनाहितो भी बाबू अहाँके दुल्हा के गेल हन कहै लए भऽ सकै तऽ आयत कहीं लै लए बाबू हमर सासुर गेलै हँ हँ हे भगवान किया गेलै बाबू हमर सासुर फेर दोसरे वाला बात हेतै आँय गेलै या कह अगर ओ सब कुछ भेज देतै तऽ कते बुरा लगतै बाबू के कते बुरा लगतै बहुत बुरा लागल अहाँ सबके वातावरण सुनि के आइयो समय तऽ अहें कहियौ हम अपना बचियाके बियाहके लिए कैले हम अपने ओतऽ राखै दुआरे आँय एना जे यऽ अहाँके बचबा अंठा देने अछि साफे अहाँ अंठा देने छियै अहाँ हमरा बेटीके नहि बिदागरी करा के आनै छी अहाँ सब समझ की कहै छी का हमहूँ कतेक समझलियै बचबाके कतेक समझलियै लेकिन सरवा बाते नहि बुझै है का बाते नहि बुझै है का अयो थाकि केना गेलहुँ हम समझाबै समझाबै केना नहि अहाँके बात बुझत अहाँ भेलियै गार्जियन अहाँके बचबा भेल अहाँ जेना कहबै तेना अहाँके बात मानत आँय, देखू अहाँके जे है भरोसा नहि हमरा बुझाइ है तऽ चलू आङ्गन आङ्गन चलू अहीँ सोझामे कहबै कहबै हम अहीँके सोझामे ठीक छै चलू चलू जब नहि हेतै तब सोचल जेतै बात कोनो। चल। देखो यश, मैं तुमसे बहुत प्यार करता हूँ, दिलो जान से ज़्यादा प्यार करता हूँ, लेकिन एक प्रॉब्लम है, मैं शादीशुदा हूँ और बहुत जल्दी मैं पहल की पत्नी से तलाक लेने वाला हूँ और उसके बाद मैं तुम्हें ही इस घर में रखूँगा। हाँ हाँ, एहि छोरी के एहि घर में रखबै तऽ हमरा बेटी के कतऽ रखबै यौ? हाँ, हमरा बेटी के कतऽ रखबै? हाँ, सुआइत कहियै कि हमरा बेटी के बिदागरी करा के किया नहीं आनै है ई बेठुला के जलमल। हाय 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 समहट, हाय बेठुला के जलमल कहियौ किया कि एकर बाप एतऽ खड़ा है सोझा में। हाय देखै छी, देखै छियै। हाय, आ आँखि के सामने देखियौ एहि आंगन में कोन छोरी के बैठा के आ रखनी। रे रे थमा रे, ई कोन छोरी के तू उठा के लऽ एली हन? बाबू सुबह सुबह नहीं प्रोग्राम करेने रहै। हाँ। आ वएह ठिना जे ई नाचने रहै ओकरे से हम प्रेम कऽ के ओतऽ आनि लेलियै। ओ त तू नाचे वाली छोरी के उठा के लऽ एले हन? आँय? हे भगवान, कते राजि बाजि के अपना बेटी के बियाह केलहुँ एहि घर में, आ से देख केहन घटिया कुटुम्ब पकड़ा गेल से ने जे आइ बुझक त ई नचनिया फचनिया के उठा के लऽ आयल हन आ हमरा बेटी के हमरा ओतऽ छोड़ने जाय। आ समझ, घबराउ नहीं, हाँ घबराउ नहीं, सब समस्या के समाधान हेतै। आय आय लड़की, आय इधर आओ, इधर आओ। अरे बुढ़ा, तुम्हारा बेटा मुझसे प्यार करता है। प्यार करता है? हाँ। चलो यहाँ से, तुमको कोई बात नहीं यहाँ पर है, यहाँ पर कोई जरूरत नहीं है तुमको प्यार करने वाली। निकलो। डार्लिंग, डार्लिंग। बाबू कतऽ ओकरा लऽ जाइ छ? नरहा कहीं के अपना बहू के बेलेने छी, बिदागरी करा के नहीं लबै छी का? आ कहाँ कतऽ से नसरिया के तू घुसा देला घर में रे? आय की करिए, की करिए? मोटरसाइकिल नहीं देते तो नहीं आनिए? हैं? मोटरसाइकिल नहीं देलकै, मोटरसाइकिल नहीं देलकै, घोसने छ तू, हम बिसर गेलियै बात के, तू धेने छ रे। आय तू ओहिना बिसरी छ। हो हमरा याद है, हमरा मोटरसाइकिल पर चढ़े के मन है। डार्लिंग, हाँ तुम घबराओ नहीं, अरे हम हैं ना। ए, ए, हाय कथी है हम, कथी है हम? हाय के बुझै छियै यहाँ हमरा बेटी के बिदागरी करा के आनबै कि नहीं आनबै से पहिले बताओ। नहीं जानू, जानू। बुझा। हाँ जानू। आय हम भगाती ये हमरा बेटा के फिर नाम चेंज मिलेंगे, कऽ तुम देलकै। घबराओ नहीं, अभी जाओ हाय, बाद में मिलेंगे। चला के ठीक चला के चला के ठीक छै, जाइ छी, बाय। टोटू। हाय, तोरे कारण हमरा बेटी के ई नम्हरमा हमर छोड़ने या। हाय हाय पाम, की करबे, की करना या अहाँ के? हाय यो की करना है, ओते लाज शरम ये तो हमरा मोटरसाइकिल दऽ दिया। हाय मोटरसाइकिल बाप के यल हुआ आब मिला। रे सरबा रे, मोटरसाइकिल ले जा। मोटरसाइकिल पाइ छा तू ना त हम रोड साइड वाला जे 7 कट्ठा बेच क आ तोरा मोटरसाइकिल खरीद देबो। तू लेकिन किन तू देबा? कन्या के बिदागरी करा के लऽ आ। तू किन देबा ने? हाँ, हम खरीद के आनि आ नहीं किन देला तो तोरे कंठ दाब दो। हाँ जो बेटा जो, जो बिदागरी करा के आनि लिया जो। ठीक है बाबू, जाइ छी, चलू। चलू जल्दी। हे भगवान, केनाहितो हमरा बेटा के मति गति दे जे अपन परिवार के बिदागरी करा के लऽ अबै। तू चलि जेबही? की करिए भैया, जाही पड़ते ना। तू चलि जेबही तऽ हमरा मनो नहि लगतै। जेबै नहि तऽ की करबै, कते दिन नैहर में रहबै, कते दिन नहीं तो देखते छह भौजी के चाल चलेबा, ओहो नहीं निक लगे है हमरा। और वहिना भी लोग सब कहै छै शादी के बाद ना बेटी के असली घर ओकर सासुरे होइ छै, तो जाय तऽ पड़बे करते। तू चलि जेबही तऽ हम केना रहबै से नहि के। तू रहै छली तऽ टाइम टेबुल खाइ तैला पूछे छली। जब भौजी खाना पीना बना देल खर तो नहीं देता खाइला, तो अपने से निकाल ली। हाँ भौजी नहीं देखो चाहे छे, शादियो विवाह नहीं हुआ दै छी कतौ से। बुझ, हमहूँ बुझै छियै कि तोरा नहीं देखऽ चाहे, लेकिन की करबह, तोरे कुछ सही करह पड़त। कोई दूगो बातो कहे तो ओकर बात के उतारा नहीं दिह, जवाब नहीं दिह, झगड़ा होबे नहीं करत। तो ना हम दिए सब बात ओकरे हम गलतियों के सही मान लिए, तहन तऽ आओर हमरा गमि लेतै। ओहन भइए गेल तऽ की कर सकै छह? दाइ एगो तू लड़की देखे तू अपना हम लड़की देखबो तोरा ले? हाँ। तू तऽ देखबे करै छै भैया, अखन तक हम सासुर में कुछ नहीं देखने छियै, कतौ नहीं निकले छियै, तब हम केना देख सकै छियै? तऽ अभी तबो भऽ जेतौ, एकले के बहिना सब हेबे करतौ, देखैत एकले आबैत हेतौ तऽ चर्चा चलेबी तऽ केना लेतै? से तऽ सही बात कहै छै, कुछ ने कुछ तऽ हमरे आरके करऽ पड़तै, कियाकि भौजैया जे ह से कहियो नहीं चाहते तोहर शादी बियाह हो, ताकि घर के मालकिन अकेले हम बन जो। उ चाहे छी कखनो नहि हुए, सब चीज सम्पति हमरे हाथ लागे से सोचैत रहै छियै। अच्छा ठीक छै भैया, तू कहै छह नहि तऽ तोरा पाहुन के कहब तोरा खातिर लड़की देखे ला। ठीक, अब मोगी जी का खाना नहीं तू केना हम करिए? अबै जाइत रहे हमरा लग में नहीं निक लगता तो चलि आबै। तब जइयो साथे, चलियो साथे। अब हम तोरा लऽ जेबो आ फेर बाबू हमरा पर बजतै तब बाबू के पूछि के तब तू चलिहा ठीक। पूछि लेबै। अब मोगी जी का काना नहीं। कना नहीं कनी। अब चुप रहो। देखो ना बाहर, बाहर में देखो ना। हे भगवान, कते दुखी है हमर भैया। हम जाइ छी तऽ हर दुखी कोना नहि रहतै। हम जे रहै छलियै तऽ खाना चाय पानी सबटा दै छलियै टाइम टेबुलसँ, कियाकि हमर भौजी एक नम्बरके कसैया है, ककरो देखऽ नहि चाहै है, ताहि लऽ कऽ बेचारा दुखी छै। चलि जेबै तऽ के एकर ख्याल रखतै? कहलहुँ पाहुन, बड लेट लगा देलियै अहाँ अपन परिवारके लै लए आबेमे। एक तऽ वैसे भी हम देश दुनिया से परेशान छी, बुझलियै? एकटा आदमीके रखैमे कते खर्चा छै से अहाँ जानै छियै? आँय, शैम्पूल रे, तेल रे, डेंटिंग रे, पेंटिंग रे, लोल लिपस्टिक रे, कते खर्चा होइ छै। हम तऽ बुझियौ परेशान भऽ गेल छली, बुझलियै? परेशान भऽ गेल। है, भाषण करब अहाँ, भाषण करब। है, एक तऽ कोना कोना कऽ कऽ हम अपना जमाके बैस के आनलहुँ हन, कहलहुँ कहुना कऽ कऽ हमर बेटीके विदागरी कऽ कऽ लऽ जाय, आ तब अहाँ प्रवचन सुनबै छियै पाहुनके। है, कथी पोसै के बात करै छी? आँय, पहिले मोटरसाइकिल गछने छी तऽ मोटरसाइकिल दियौ। यौ यौ, ओ बात तऽ भऽ गेल है ने अहाँ बाबू ना, मोटरसाइकिल वाला अहाँके बाबू कहलक ने हम खरीद के देबै। हाँ, तऽ तैयो अहाँ गछने छियै ने यौ? आँय, अहाँ बैसू बैसू, गछने छी हम तऽ हम देब देब। अखन हमरा बेटीके विदागरी कऽ के लऽ जाउ, लऽ जाउ। हाँ, तऽ बौआ, दाइ तैयार भेलौ? देखै छी बाबू। जा तऽ देखा बजाबा। एते देर से अहाँ जे प्रवचन कहै छलियै पाहुनके, है एते देरमे तऽ यहाँ नाश्ता पानी बना के दऽ दैतियै पाहुनके। है कथी नाश्ता पानी बना के दी? आँय, हमर जे भाय ओहि दिन आयल रहै आ चाय पत्ती घरमे खत्म रहै, से जे कहलियनि हिनका 5 रुपया के चाय पत्ती मंगा देल, से नहि हमरा 5 गो रुपया आ कहाँ दिन हिनका दमाद के दै छन। अहाँके अहाँके हम बादमे हम देखब, पहिले हमरा बेटीके जाय हक सुबह सुबह, तकर बाद हम तोरा देखब। दाइ। हाँ बाबू। आब आओ पाहुन, लऽ जइयौ हमरा दाइके, लऽ जइयौ आ निके निके राखब हमरा दाइके, कोनो तरहके दुख तकलीफ नहि देब हमरा बेटीके। लऽ जाउ। लऽ तऽ जाइ छी आ नीक से एके शर्त पर राखब, जखन अहाँ मोटरसाइकिल गछने छियै देबै तब। हे भगवान, हाँ देब, अखन लऽ जाउ, लऽ जाउ अखन। चलू। जाउ तऽ। गोर लगै छै बाबू। निके राख। गोर लगै छै। आ, भऽ गेलै, भऽ गेलै, नीके रहू, जाउ, नीकसँ रहब, आब जल्दी नहि आयब, जाउ। चलू ने। गोर लगै छै भैया। नीके रहतै। गोर लगै छी। नीके रहू, नीके रहू। जा जा बौआ, आगे तक जा, रोड तक छोड़ दहक, टेम्पू पर बैस जेतै दाइ आ ठीक छै पाहुन, बाबू। तब अइहऽ। जा छोड़ दहक जाके, जा जुता के रहिह दाइ, जुता के रहिह। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख लेलियै। अरे एहन एहन लोक होइ छै गोटेक जे शादी बियाहमे केतबो दान दहेज देत तऽ ओहिसँ मन नहि भरत, कनको जे बकियाहा रहि जायत तऽ ओहि लए ताना मारत। हँ, हर हमेशा उलहन उपराग देत आ इएह तरहके व्यवहार करत जाहि तरहके हमरा सबके करै छै। हँ, लेकिन एना नहि करैके चाही। आइयो जतबे देलक ओतबेमे खुश रहू ने, किया अहाँ बेटीवलाके गला दाबैमे लागल रहै छियै? हँ, ताहि दुआरे अपने सबके कहै छी, जेहन गलती हमर पहुन माँ केलक ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब। हाथ जोड़ै छी।